गाँवमे देखबै जे कोनो बूढ़ाके या बूढ़ीके स्वर्गवास भऽ गेलै तऽ अपना सब दिस बैसार होइ छै, सारा झप्पीके बादमे बैसार होइ छै, ग्रामीण सब अबै छथिन बैसार लेल, तऽ बैसार होइ छै तऽ जे कर्ता रहै छथिन, आगि देने रहै छथिन, हुनकर तऽ मानि लिअ माता मरल हेथिन या पिताजी चलि गेल हेथिन, ओ तऽ एनाहिए सोगायल रहै छथिन, तैयो ओ समाजके बीचमे की बजथिन? तऽ ओ समाज सबके कहै छथिन जे हमरा उद्धार करू। तऽ जहन सब जुटि जाइ छै तऽ देखबै जे गाँवमे 10 गो ब्राह्मण नहि खुएलकैए कहियो, अपना काजमे ओ 10टा ब्राह्मणके नहि खुएलकैए, वएह सब अहाँके ओहि बैसारमे कबलैती लगै छै करऽ। ओ कह ओ सब कहऽ लगै छथिन जे की केना करबै। तऽ केओ अगर कहि देलखिन जे भात दालि 5 गो सब्जी आर दुआदशा दिन अहाँके रसगुल्ला छेना पूरी सब्जी, तऽ नहि नहि पूरी सब्जी नहि ठीक हेतऽ, एखन लोकके तबियत खराब भऽ जेतै, पूरी सब्जी कहूँ नीक होइ छै, चूड़ा दही करऽ। अगर हम देखलियै एहि चीजके, अगर अहाँ कहि देबनि जे हमरा दिक्कत अइ, हम चूड़े दहीके चाहै छी, एकटा छेना करब, तऽ जे भोज नहि करै छथिन, जे भोज करै छथिन ओ सब नहि कोनो कबलैती अहाँके करता, जे भोज नहि करै छथिन ओ कहलक तऽ नहि नहि चूड़ा दही नहि करब, पूरी सब्जी करब। यौ कतहु नहि चैन रहऽ देबै यौ। जिनकर जे केओ अगर स्वर्गवास भऽ गेल छथिन ओ तऽ एनाहिए दुखी छथिन, कतहु नहि अहाँ सब सुखी रहऽ देबै। आओर एगो चीज आओर, तकरा बाद अहाँके तऽ हलुआइ अबै छै, लेकिन पहिने सामाजिक लिस्ट बनै छै जकरा हम अहाँ फिस्ट कहै छियै। तऽ समाज सब जहन जुटै छथिन तऽ ई एतेक चीज लिखऽ, ई एतेक चीज लिखऽ, ओ एतेक चीज लिखऽ। जे भोज नहि गाँवके करै छथिन, जे कहियो टोलो नहि केने हेथिन, ओ गाँवके लगै छथिन फिस्ट बनाबऽ लए। हे यौ, पहिने अपने 10टा ब्राह्मणके खुआ कऽ देखियौ, तहन गाँवके फिस्ट बनाउ। आँय, कोनो घरबैयाके चाहै छियै जे भण्डूल करबा दियै, अहाँके अपने ज्ञान नहि अइ, अहाँ लगै छी फिस्ट बनाबऽ, ई ठीक नहि होइ छै। आओर ओहे जगहपर जहन समाज सब बैसल रहै छथिन तऽ केओ कहि देलखिन जे हमरा तऽ सभटा बात विचार अहाँ सब जनबे करै छी, हमर की केना स्थिति अइ, एखने उपनयन केलहुँ हेँ, एखने बेटीके बियाह केलहुँ हेँ, नाना प्रकारके गप कहऽ लगै छथिन कर्ता। तऽ समाज सब कहऽ लगै छथिन 3 भाँइ 6, 4 भाँइ 6, तऽ ई गाँवे नहि आगा 2 गाँव आरो पकड़ि लैतऽ तऽ नीक रहितऽ। ओ सब कहऽ लगै छथिन जहन अपने मुने करबऽ तऽ समाजके किए बैसार केलहक है, समाजके तऽ तू आनि कऽ दलान पर बेज्जत करै छहक। तऽ तैँ जे समाज कहै छथुन, वएह कहलहुँ हेँ ने जे भोज नहि करत ओ हुनकर प्रश्न होइ छनि जे तू समाजके आनि कऽ बेज्जत करबाबऽ चाहै छथुन। ओ की चाहै छथिन, जग छै ओ भण्डुल करबा दिए ओहि घरबैयाके। तऽ आब ई कहू, घरबैया अपना श्रद्धासँ जे इच्छा होइ छनि से करै छथिन, ओहिमे हम अहाँ अगर समाज छियै तऽ हुनका सहयोग करियौन, हुनका दबाव नहि बनबियौन जे अहाँ 2 गाँव आर बढ़ा लिअ। हुनका अपने श्रद्धा, हम जहाँ तक बुझै छियै घरबैयाके अपने श्रद्धा होइ छै तऽ ओ कहै छै हम जवार करब, हम 2 4 5 गाँव आर करब, ओ समाज लगमे दै छथिन। हम अहाँ दबदबा बना कऽ ककरो भोज भात नहि करबियौ जाहिसँ क्षति भऽ जाय। होइ छै जे एखन भोज भात कऽ कऽ आ काल्हि भेने 5 कट्ठा जमीन बिका जाय, ओ कर्जाके दलदलमे फँसि जाय, तऽ एहि ढङ्गके हम समर्थन नहि करै छी। घुरिया फिरिया कऽ एके गो बात छै ई गप जे 10 गो ब्राह्मण भोजन नहि करेबै छथिन वएह सब गाँवके फिस्ट बनबै छथिन। तैँ ओहन ओहन लोक सबके कहब पहिने अपने 10टा ब्राह्मण खुआ कऽ आ तहन गाँवमे आउ फिस्ट बनाबऽ लए। हे कहियो तू 5टा ब्राह्मण नहि खुएलक, तोरा गाँवके कतऽसँ नॉलेज हेतौ? खुएलहक कहियो नहि आ नॉलेज जे खुअबै छै ओ बड़बड़ नहि करत, ओ दालि नून अनून बिसनून नहि कहत। एहि दुआरे ओ बुझै छथिन जे भाय हमहूँ खुअबै छियै। दूसै वएह लोक छै जे कहियो 5 गो ब्राह्मणके अपना दलान पर हाथ नहि धुअने हैत, वएह तराक तराक दूसऽ लागत। दालिमे नूने कम छलनि हेँ, सब्जीमे नूने एना नहि छलनि हेँ। हे यौ, 5 रङ्गके एगो बात कहू, 5 रङ्गके जे सब्जी बनै छै हमरा अहाँ ओतऽ, से कथी लए बनै छै? अहाँके बैगन अदौरी नहि नीक लागल, अहाँके साग नहि नीक लागल, आलू परोड़ तऽ नीक लागल जकर जे सीजन रहै छै, आलू कोबीके सब्जी तऽ नीक लागल। घरमे कोन 10 टाके सब्जी खाइ छी, वएह ने एक नहि 2 टाके सब्जी प्रायः लोक होइ छै, 2 टाके लोक खेलक। तऽ तैँ ई दूसा दोसौअल नहि करै जाइ जाउ। ओ सब जे भोज नहि करै छथिन तऽ ओ सब पूछै छथिन जे अगर जहन नहि किछु हुनका सबके फुराइ छनि तऽ किछु लए औंकरी टेढ़ करथिन, तऽ हौ पूरी कथीमे छनबहक, ता रिफाइनमे, आइ काल्हि तऽ रिफाइनिए चलै छै, घीके तऽ नहि अथी, तऽ नहि नहि घीमे करऽ पड़तौ, हम शुद्ध घी तोरा दिया दै छियौ, देखह। हे यौ, कै आदमी गाँवमे एहन लोक छी या अदर जगह छी जे सब दिन घी खाइत हैब? कतेक परसेंट छी? हमरा नहि बुझाइए जे जादा परसेंट हैब। जे अगर घीए खेबै तऽ पचहोके चाही, पेटमे पचक चाही। हमसभ जहाँ तक बुझै छी, आब ई हवा देबऽवला गप नहि छै, हमसभ सब दिन रिफाइन, जे कोनो कम्पनीके रिफाइन यूज करी, रिफाइनिए साइजे संजोग घीके उपयोग होइत हैत हमरा सबके घरमे, आ प्रायः सबके होइ छै। अगर नहि घरमे सब दिन घी खाइत होइ तऽ ओ घी केना खेतै? जे 5 गो ब्राह्मण ने हाथ कहियो धुएलकै तऽ ओ घी केना खेने खुएतै? ओ अपन कबलैती करऽ लए ओ अहाँके किछुसँ किछु देनाइ चालू करत, समाज लग देखबऽ लागत जे हमरा एहन बड़का लोक केओ अछि नहि। समाज तऽ सब बात बुझै छथिन जे ई बिना पिण्डीके लोटा अइ, लेकिन तैयो ओ फरर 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 जे होइ छै ओ बजैत रहत। हम तऽ कहियो केलहुँ नहि तऽ दोसर केना कऽ लेत? ओ चाहै छथिन घरबैयाके भण्डुल करबा देबै, किछुसँ किछु अपवाह फैलबा कऽ। हे यौ, से नहि करै जाइ जइयौ, जकरा विपत्ति पड़ल छै वएह बुझै छै।